कतऽ छी? घर में छी। घर में रह कऽ कथी करै छी? उहे लॉकडाउन के पालना। हाँ हाँ, करू करू, उहे करते रहू। अहाँ कथी कर छियै? की करू, पहिले तऽ उठै छी भोरमे, तऽ फेरो ओंघरा कऽ जाइ छी बरस करऽ, तऽ फेरो अबै छी, तऽ फेरो दिमाग खराब होइ देख देख कऽ लॉकडाउन, तऽ फेरो जाकऽ सुति रहै छी, तऽ फेरो उठै छी, तऽ फेर सुति रहै छी, आ फेर सुतै सुतै डाँड़ दुखाइ जाइ है, की करू यौ, तऽ फेरो उठै छी, तऽ फेर सुतै छी। इहे काम है, खाली सुतऽ के उठऽ के। बड़ा मेहनत वाला काम करै छियै। हाँ हाँ, ओ तऽ करबे करै छी। हाँ, कहू कहू, कैला फोन करलियै? घरे मम्मी पापा केओ नहि छै आ घरमे पानिओ भरल छै। आ छोड़ू ई सब बात, हम अहाँके छत पर वेट करै छी, अहाँ आउ पहिले। हम वेट अहाँके मालूम नहि हबे बाहर लॉकडाउन ही से। यौ, अहाँ तऽ कहै छलियै हमरा लागे चाँद तारा तोड़ि के ला देब, आ ई लॉकडाउन नहि तोड़ सकै छी अहाँ। ई लॉकडाउन कथी, अहाँ लागी तऽ हम सामाजिक दूरियो तोड़ सकै छी, लेकिन मुदा ई पुलिस पुलिस जे मारी न डंटा में सैनिटाइजर नहीं रही लगैले, तो इससे कोरोना लागे के डर है ना। हाँ हाँ, आउ आउ, ज्यादा बहाना नहीं। हाँ हाँ, वो नहीं, हम कहलिए अबै छी, अबै छी। हाँ हाँ, ठीक है, हम वेट करै छी, आउ। Love you. Love you too. दोस्त, हमरा कतऽ ले जाइ छियै? अहाँके बुझल हवे, एते बड़का बिजी आदमी, हमरा सब तरफ काम उम रही हवे। यौ, हमरा मालूम है अहाँ बहुते बिजी रहै छी, ताहि पर अहाँके औरो बिजी रखे लागी हम लऽ जाइ छी अहाँके। यौ, कतऽ? ए अहाँके हाइट, अहाँके सोच, अहाँके दिमाग देख के ना हमरा अहाँ लागी बड़ी नीक के काम नजर आयल हबो। यौ, कतऽ काम नजर आयल? हमरे गर्लफ्रेंड के घर है, चलू ना। यौ, खुश तऽ हो जती ना? हमरा तो डर लगे वहीं पर लट्टू नहीं हो जाओ। ए, चलू ना। चलू। चलू यौ, अहाँके सबे मन हम पूरा करै छी आइ। दोस्त यौ, इहे घर है। एं, दोस्त, अहाँके गर्लफ्रेंड के घर में स्विमिंग पूल हवे, मछलियो पालन करैत होइत। मछली ने, इहो सब है। दोस्त, ई सब छोड़ू, काम कहू तऽ। यौ, काम अहाँ देखिए रहल छियै। ई काम दोस्त हाँ, तऽ हम नहीं करब। ए तू नहीं हमरा लायक करबी, आइ तक अहाँ लागी हम कते चीज कर ले। ठीक छै दोस्त, दोस्ती के नाम के लागी कऽ दै छी। लू, अहाँ उपछू ताले पानी, हम ताले ऊपर से अबै छी भेंट करके। ठीक छै। लू दोस्त, अहाँ लागी तो सब सामान सब ओरिया के रखाइले हव। ई लू, उपछू ताल तक हम अबै छी बात में। लो लो लो। ठीक छै दोस्त। निमन से करू काम। दोस्त, जल्दी आयब। हाँ, करू न करू। ये छोटकी बौजी लगियो जोगार, अब न रहबै। दोसो कथी करै छी दोस? यौ, छा गेल। कतऽ रहि गेलै? सुते के इहे बहाना रहै। मम्मियो व्यस्त। हाय नुमा, हम आबि गेली। ए, आबि गेली। वन्ना ने आप पिताओ ना। जाउ, हम अहाँ से नहीं बजै छी। ये हमरे मालूम हम केना बच बच के एलियै। एक तऽ अहाँके सीढ़ी अब चढ़ी में हमरा बाप से भेंट भए गेल। तऽ सीढ़ी बना कऽ दू ने तऽ अहाँके बाप से। अच्छा छोड़ू छोड़ू, नहीं पिताओ। अब केला अहाँ पिताइ छी? कहाँ तन कहे लए पिताइ छी। केना बच बच के एली से हमरे मालूम होब। कथी बच बच के लिए? ए गली गली में नुका के एली, रास्ता रास्ता पर पुलिस है। अब लॉकडाउन में कहीं भेटे लागी तो केना होते? काहे में रसभरी? 12 बजे दुकाने बंद हो जाए, 1 बजे फोने कर लिए, तो कहाँ से हम रसभरी लऽ के आयब? हाँ लुलू, बात सब छोड़ू, ई बताउ ना कथी नहीं करै छी? ए, ओहो कहूँ पूछे वाला बात, पहले पानी पियो। लू पानी, लू जूठ पानी। ए कोनो बात नहीं, झूठ पिला से माया बढ़ी। कहाँ दुनू माय पर। हम नहीं पितावलू, अहूँ पियू। जाओ, हम जूठ पानी नहीं पिए छी। पियू ना, प्यार बढ़ी ऐसे। लू, अहूँ पियू, प्यार। यो, हम अहाँके केना कहू केना हमर लॉकडाउन बीतित रहलक। 2.5 महीना बुझाइत रहल, हमरा लगे 2.5 साल भए गेल। जहाँ किताब खोलत रहलियै, अहीँके फोटो देखैत रहलियै। हम तऽ रही नहीं पबित रहलियै अहाँ बिना। पकड़ू तऽ फोन आले। हेलो। हेलो प्रेम जी। केकर फोन अबै? हेलो। लाउड स्पीकर राखू तऽ। लो, हेलो। अच्छा जी, प्रेम जी। जी। अपने जे कोरोना टेस्ट करबेने रहिए ने? जी जी। ओ टेस्ट अपने के पॉजिटिव आयल। सुनू ना, मुदा घबराए के कोनो बात नहीं छै। अपने पॉजिटिव एनर्जी बना के रखू, हाँ, आ सब ठीक हो जेतै। खाली अपने सामाजिक दूरी के पालना करबै, अपनो बचेबै, बचू आ दोसरो के बचबियौ। धन्यवाद। यौ आब अहीं तऽ एगो हमर सहारा छी। कथी के सर, हम अहाँके नहि चिन्है छी। हे मोना के नहि छी बोलू। अहाँ? अहाँ तऽ हमर बात बुझू कम से कम। कथी बुझू? किछु नहि बुझै छी हम। जब अहाँ चेक करे नहि रहली तऽ हमरा से भेटला कले एली। र हमरा की मालूम कि कोरोना चेक करब तऽ पॉजिटिवे निकलि जेतै। हम किछु नहि बुझै छी, अहाँ जाउ ओतऽसँ, हम अहाँके नहि चिन्है छी। एहि पानिके चलते, अहाँके चलते हमरो कोरोना लागि गेलै। की करू? कम से कम अहाँ हमर बात तऽ बुझू। हम किछु नहि बुझै छी, अहाँ जाउ ओतऽसँ आ कॉल आ मैसेज नहि करब। रे दोस्त, आप फिर कहाँ चलि गेलै? दोस्त, यौ दोस्त, कहाँ छियै? हम याद छी दोस्त, हम सब बात सुन लेली। ए, रुकू ना, रुकू ना। ना दोस्त, अहाँके कोरोना लागि गेल हवे। दोस्त, अहाँ हमर दोस्त छी। ना, अखन दुश्मने अहाँ ठीक छी। ए दोस्त, रुकू ना। ना दोस्त, ना ना ना।